पहिले तऽ टीचर सब की होइ छलै, स्टूडेंट बदमाशी करै छलै तऽ पीटै छलखिन। आब अखन तऽ ई भऽ गेल छै कि अगर टीचर पीटै छै तऽ ओहो पर केस भऽ सकैए। तऽ ओ अखन की मतलब अखनो स्टूडेंट्सके पीटऽके चाही, ई चीज सब हटाबऽके चाही कि केना? किया तऽ अखन आब स्टूडेंट अनैतिक भऽ रहल छै ओहि सबके कारणसँ। हँ, आब ई एकटा बहुत बड़का क्वेश्चन छै शिक्षा क्षेत्रमे कि आब स्टिक डण्डा चलायल जाए कि नहि चलायल जाए। ई बहसके विषय छै पश्चिमी जगतमे सेहो, अपना सबके ओहिठाम सेहो। अपना सब ओहिठाम सेहो बहुत पहिने पीटल जाइ छलै, आब नहि पीटल जाइ छै। एहन पिटान हम देखने छियै जे प्रारम्भिक गुरुके हम बात कहलहुँ, ओ गुरु की करथिन तऽ कोनो बदमाश विद्यार्थी जे रहै तकरा उनटा बान्ह बान्हि देथिन आ ओ चलि गेला लोटा लऽ कऽ डोल डाल, माने लैट्रिन चलि गेला अपन 12 बीघा मैदानमे, आ कहथिन ए विद्यार्थी सब केओ ओकरा उतारिए नहि। आ ओ विद्यार्थी काँय काँय कऽ रहल अछि आ विद्यार्थी सब कहथिन सब पढ़ैत रह। आब विद्यार्थी सब झुमि झुमि कऽ पढ़ैए, दुकान दू, दू दुनी चारि, दू तिया छओ पढ़ि रहल अछि। देखलथि तऽ गुरुजी चलि गेला दूर तऽ फेर सब खेलाय लागल। आ अन्दाज सबके रहै कि गुरुजी आब अयता आधा घण्टामे, तऽ फेर पढ़ लागल दू कान दू, दू दुनी चारि। आ बेचारा ओ लटकल छै, आ ओ लटकल जे बच्चा रहै ओकरा ओ जे हल्ला करै कि गुरुजी हमरा उतारि दिअ, बस दू छड़ी लऽ कऽ फेर मारथिन, फेर ओ चिचिया लगै। तऽ ई एकटा अवस्था चरम यातनाके अवस्था हम कहि सकै छी। ओहि चरम यातनामे हम की देखलियै कि हमरा सङ्ग सङ्गे जे सब पढ़ने रहै प्रायः सब छोड़ि देलकै पढ़ाइ डरसँ, यातनाके डरसँ। आइके दिन हम स्मरण करै छी कि हमरा सङ्गे जे सब पढ़ने रहथि ओ आइ कोनो व्यवसाय कऽ रहल छै, केओ तरकारी बेच रहल छै, केओ लोहाके दोकानमे, केओ एतऽ, कोइ ओतऽ, केओ दुनिआँसँ चलि गेलै, लेकिन पढ़ाइमे आगू नहि बढ़ि सकलै। तकर मुख्य कारण हम देख रहल छी कि ओ यातना, भयङ्कर यातना रहै। तऽ ओहि टाइपके यातनाके स्वीकार नहि कयल जा सकै छै। अहाँ ककरो व्यक्तिके अधिकारके रक्षा तऽ बच्चोके अधिकार छै ने, ओकरो अधिकारके रक्षा होइके चाही। ओहिके कारणसँ समाजमे दण्डहीनता बढ़ि गेल यऽ से बात नहि छै। ठीकसँ हैंडल नहि कऽ सकलियै अहाँ तऽ हैंडल बच्चाके हैंडल गार्जियनोके केनाइ आवश्यक छै, विद्यालयमे सेहो केनाइ आवश्यक छै। विभिन्न प्रविधि छै ओकर, ई नहि छै कि डण्डे मारिके विद्यार्थी सुधरतै, तकरा पक्षमे हम कहियो नहि रहलहुँ। हालाँकि दूटा इसकुल अखनो छै, एकटा इसकुल कहै छै नहि डण्डा मारबै विद्यार्थीके तखने बच्चा सुधरतै, आ एकटा इसकुल छै नहि बच्चाके मारबै तऽ सुधरतै नहि आओर बिगड़तै। हम छी डण्डाके विरोधी।